जनक जी के एक बेटी सीता ये एक बेटी सीता ये माँ कहलियौ कि हम कनिटा आबै छियौ तऽ छोटिया से छटिया फटिया कटुआ के कतौ नहि जाइके छौ एने सुन। की? तू हर समय तोरा जी जे छै से नहि अटकै छौ, बाहरे में तोहर जी कटि कऽ गरल छौ जे घर के काम काज नहि करैत रहै छै। ओ मौगी देखै छै की कहलकै जे आबै तुरत आबैत लए रहै जाइ छै। छियौ, आबै छियौ। हरदम मौगी कहैत रहै छै कि जे एते ओकर करै छै। दाइ के विदा हेतै ने, कनिटा जाइ छियै खस्ता बना तू देबै। नानी छै जे जे दाइ के ओकरा विदाई में देबही? हैं, सुन पहिले। ना। माय ये गाय ई कथी एना एना सुनू तऽ ई कथी नाटक छियै? एना आबू। ओ हमरा जान दिअ। शान्त रहू, शान्त। अहाँके जे कहलहुँ एकटा काम करै लए, से काम नहि करै छियै। घरमे बहाना करि कऽ बैठल रहै, कहलक ये अखन देखी तऽ जे मायके नहि कहब जे हमर रोटी, कहबै कि घुसकिए रोटी बनेलकै, से हमरा से झूठ बोलै लए कहलक अखनी। तुरन्ते गई तऽ समझ नहि आबैए। देखो तते तीन ठन लागल रहै, एलियै दूरा पर से तऽ देखलियै अंगना में बोन तैया झाड़ू लगबल एलियै। ई जे कनिया बेटी अहाँके एते झूठ बजऽ लागल यऽ, एकोटा बात जे सच नहि बाजैया, से एना नहि चलत, बुझलियै? हमरा कहलकै कि हमरा माय बजबै छै, जल्दीसँ हम आबै छी, अहाँ रोटी बना दियौ। आ हम पीठे लागल एलियै आ देखै छियै झूठ बजै छै। कनिया, अहाँ तऽ बुझै छी, अहाँ तऽ समझेबै बुझेबै। आब की करियै? एक तऽ बाप जे छै से बजर खसलै, टुनकी बा टटी बा जे छै से चलि गेलै आ कतऽ मुँह मारलकै आ कतऽ दिल्लीमे जाकऽ छै कोन छोरी मौगीके चक्करमे रहलै। लेकिन अहाँ तऽ सोचैके चाही। हम कथी सोचब? कथी सोचब? एकरा शादियो विवाहके एगो बात चलाइए तऽ अहाँ तऽ शादी कुछो नहि करै छी। जेहन माय तेहन बेटी, जेहन करनी तेहन भरनी। अहाँके चालि पर, अहाँ जे चालि छिच्चा अहूँके तहिने लागैया। कनिया, तब ने बुढ़वा जाके ओना पुतहु बियाह छियै, करलक यऽ। पुतहु छियै कि हमर साउस छियै जे एना अहाँ बोलि रहल छियै, कि ताना साउस दऽ रहल छियै? हम एते दिन से नहि बजै रही, सब बर्दाश्त करै रही, लेकिन आब बर्दाश्त नहि करब। बेटी अलग डंटा मचाबैया, माय अलग डंटा मचाबैया। दाइ गे दाइ, आइ ई पुतहु भकैना कहै छै तऽ टोला मोहल्ला के तऽ सएह कहतै। एना आखिर सुनू केहन तऽ। हमर नसीब आ केहन कुछ किस्मत कारण रहे, कुछ बुढ़वा के देखने हैत तब ने बुढ़वा जाके दोसर बियाह करलक। की बाजि रहल छियै? की बाजलकै? तैयो कथी अपन नाम के सिन्दूर लगेने छै, मंगलसूत्र कथी लए पिन्हने छियै? आइये तऽ मरि जाइ छै सएह तब ने लगबै छै। मरि जाइ छै आइ सएह। मर्दबा तऽ जे छै से एहन हमर नसीब भेलै जे जाकऽ ओहि छौड़ी मौगी कोन जे छै से कोन अथी सब बियाह कऽ कऽ छै आ दिल्ली मे जे छै ऐश करै छै आ ऐश हमर करै छै तऽ जिंदगी छै सुनू, से अहाँके जिंदगी झंड छै, फेर भी घमंड छै। एते जे झंड यऽ जिंदगी, जब बुढ़बा ओना बियाह करि लेलकै तऽ एतऽ की करै छै पड़ल पड़ल? ठीक छै अहूँ कनि। चलि जाउ। ई बात अहाँ बाजि रहल छी ने तऽ केनाहु कऽ हमरा बेटीके बियाह भऽ जाय, जाति इलाका लागि जाय, बाप रे तऽ हम अपन जिंदगी जे छै से बस एहिठाम सहेज एना जेबै। अहाँ सुनू ने, सबके ज्यादा भारी हटि छै। जेबै। बेटीके कतऽसँ मुट्ठासँ बियाह करेबै? कतऽसँ करेबै? ई की बाजि बुढ़बा रहल कमा छी? कऽ दैया, भेजैया पैसा, दोसरो बियाह जे करि लेलक तऽ घर बेटी खातिर जनमैने जे यऽ एकटा कनिया, तकरा भेजैया? कोनो हम निवंश नहि छै, निपुत्र नहि छी। निपुत्र आइ भगवान हमरा आगे एकटा बेटा देने छै। बेटा आ सएह नहि हमर चलि गेल। कहै छै सएह के बदला बेटा रहै छै। बेटा छै तऽ हमर अच्छा, बेटीके सुनू। बियाह भऽ जेतै। बेटा पर ज्यादा आस नहि लगबू, समझलियै? ई जे गड्डी गड्डी नहि मिलत। बेटा पर आस लगेने छै। कनिया, एते गो जे छै से निपुत्र धन संपत्ति घर दुआर टोटल तऽ चीज जे छै सब नहि दोसर नहि तेसर, सबटा अहींके छी। हँ, भऽ गेलै, हमर अपना छै, बेटीके केना बियाह रहतै? कऽ देबै। बियाह केलाके बाद जे छै से सबटा जे छै से अहींके छी। बेटी के चक्कर में हम अपन धन दौलत संपत्ति सब बेच दिए, बिकनि दिए हैं? उ डेढ़ फुटिया के के पसंद करत? कनिया, धन दौलत अगर मुंह देखलिए छुछुनरी के? ई तऽ जे छै से घर लऽ के छै। अगर लुरना बाहरी भात जे आ पाद फास। बाहरी जे अगर खेती बाड़ी रहिते रहै ने तऽ हम बेटी के खेतो बेच कऽ कहिया ने बियाह कऽ देने आँय, रहितियै। खेत बेचे के नाम नहीं लियो आ खेत आ लेकिन छेबे नहि करै खेत तऽ हम की करियै? की ई घर छियै ने, ई जथा जमीन छियै ने, ई लास्ट छियै ने मे की संपत्ति करबै हमर। आब जे छै से नहि अहाँ बात मानबै नहि खेत आ करबै उ तऽ जे इएह बाड़ी जे छै पिछवाड़े में, से बाड़ी छै ने, तऽ उएह बेच कऽ बियाह कऽ देबै। अच्छा, की करबै? हमरा पता यऽ ने, अहाँके पेटसँ बात निकालै खातिर हमरा खेत जाय लए पड़ै छै, कियाकि बाड़ी कहबै तऽ हम समझि जायब। कनिया, एने सुनबै, बात मानू अहाँ जे छै से जे हमर पुतहु कखनो ने अहाँके मानलो। अच्छा। हर समय बेटीके दर्जा दे। अच्छा। जेहने हमर बेटी तेहने अहाँ अहाँके ननैद हमरो बेटी। बजर खसा दिए अहाँके मुँहमे, ठनका खसा दिए। हमरा पुतहु मानै छै। आइ बड़ा नीक नीक मीठ मीठ बोलै छियै, जेना चीनी घोलि कऽ पिएबै, रसगुल्ला खिएबै। हमरा जरलाही काकी कहै छलै, लाल काकी कहै छलै, पदुआके माय कहै छलै जे लालमुनिया, अहाँ एक समय आयत तऽ अहाँके जे छै से केओ दुनियामे नहि देखत, आओर बेटी अहाँके पहाड़ भऽ जायत, माथा पर के बोझ भऽ जायत। करत पहाड़। आब नहि जानि केना हमरा बेटीके जाति इलाका लगतै, केना जोड़ी बेटी के बंधन ले हेतै से। लियौ आ बुढ़बा जतऽ छै ओतऽ जाउ, एतऽ ठीक कोई छै। राहत नहि यऽ। अहाँके हम नहि टोकै छी। कहै छै पर घरके बेटी आ ओकरा जे छै से अपन कहानी सुनेला हमर बेटा आबै छै तकर बाद सबटा हमरा केना अथी केना करै छै। करै छै छुछुनरा? एना सबटा सुनू तोरे तऽ गलती, जेना तू कूदै छै तेना हाँ, ओ हम कूदै छै। कूदै छी, हम बन्दर देखी छियै। हे बन्दर भगवान छियै हम। देखी उ देखै छै जे ओकर पुतोहु तेहन छै तऽ जानवरो सब तोरा देख कऽ रही की कहि रहल छै। नहि अहाँके अहाँके बेटीके देख कऽ डांस करैया सुनू जो हम तोरा से बजबे नहि करब हमर बेटा छै, बजबै छियै ने बेटाके बादमे बात करब ई कहू बेटीके लए लियौ आ एतऽसँ चलि जाउ आ नहि तऽ हम अपन अलग रहब गे से लए जानल कऽ। बाटा है तोरा बात पर जेबे आबै छै हमर बेटा तऽ तकर बाद हम देखी खाइ केना हम सब अपन बात करै मर्दा छी। के कमाई लए जाइ समझमे नहि आबै बाप रे बाप आबऽ दै छियै ओ जन कुत्ता के छोड़बै की भेलै जन पिटा के कतऽ बोखार घुरै छियै आरतीमे रहै छियै दुआर पर काम करै अकेले नहि अहाँ जाइ छियै नहि मैं जाइ छियै समझेमे नहि आबै छै बेटा के ककरो कर्जा खेने छियै नौकरी धारने छियै तऽ ठूसै से सैटा बैठ कऽ आ खटबै अहाँ हम नौकर जकाँ अरे के खाइ छै माइए टा ने एगो छोटकी छै और के खाइ छै बाप रे माइए टा ना ने छै ने की बाबूजी तऽ भेजै नहि यऽ कमाए कऽ बियाह करि लेलक यऽ की ओहि भाई दिना तोने दिल्लीमे। करलकै बौआ बेटा भेलै ओना तऽ उ की करतै आब कपार जब बहु बेटा भेलै ओ अपन अलग सोचि लेने छै तऽ अपनो दुनू प्राणी अलग सोचि लियौ ने कथी लए माथा खराब करै छै ई केस उड़ि गेलै खियैत खियैत कमबैत कमबैत नीक हेतै छोटकी के बियाह भए जेतै तब सोचबै। गई मे गई मे ई मर्दबा ई मुनसा के हम कते घोरि कऽ पिया देब अच्छा, बुद्धि की तोहर विचार की हो जेना जेना कहै छी तेना तेना हँ बुढ़िया आबै छै हँ। बुढ़िया बड़ी बमकल यऽ कहियो कि हमरा ककरोसँ मतलब नहि छै हँ। हम दुनू अपन से अलगे रहब ठीक यऽ अच्छा, समझलियै ठीके छै से आबै छै आ जेना जेना कहै छी तेना तेना करब बुढ़ियाके बातमे एको जरी आँसू बहाबै कि कुथै पातै केतनो पुलिस बौआ अयलही हँ किया कोनो लड़ाइ करै छी कथी लगा कुछ से कुछ कहैत रहै छी बौआ हम कैला कुछो कहबो नहि तोरे हमरा कनिया जे मारलक छै, या झाड़ू फुटली झाड़ू। नजर जे छै से ने हमरा देखै छौ ने हमरा बेटी सुने के एगो देखऽ गप चाहै छौ देखी ये मैं, सासु माय के जे छै से एना कलंक देबै तऽ कतऽ के बोझा सुनी, माथा पर रखबै एक मैं सुनी कलंक नहि दै छौ तोहर बोली कनिटा खराब छौ तोरा कारण बाबू गेलै या आब दोसर बियाह कए कऽ बीच ओने नहि रहै छै बेटा तू बेटा भऽ कऽ जब एहन बात कहै छै किया नहि तऽ कहबै? सर समाज किया नहि कहतै हम एना देखलियौ किया तू तोरे हमरा से लड़ाइ कए गेलौ तोरे गलती रहो ना सुनू ने आ तोरे गलती झगड़ो मारे के गारि देत बड़ मारलकै बड़ गारि देलकै हम कनि आबै छी मलम लगा कऽ आइयो देख कते अथी करै छै कते बौआ मारै छी कहि एना मारबी तऽ हमरा नहि रहल जेतौ बर्दाश्त कहै छै बाप साठि दुख भए दै जेबो छै भए जेबो हम अगर सएह के जे छै से दुख पड़ै छै तऽ बेटा जे छै से आँसू माँ के पोछै छै आओर आँसू बेटा माँ के सहारा पोछै होइ छै लेकिन नहि जानि तू बेटा छै कठ बेटा छी तू अरे हम कटबेटे छियै जब तोरा कहै छियौ बाबू से नहि लड़ी तऽ बाबू से लड़ि लड़ि के भगा देली आब एकरा से लड़ै छी बौआ खाना पार लाख तो हम घर पहिला जे छै से लड़बै एक काम हमर जे छै से एगो बात हमर सुनि ले बादमे हमर जिंदगीमे नहि सुनिहे तऽ नहि सुनिहे बहिन छौ कुमार तऽ बहिन छौ कुमार तऽ हम की करियै ओकरा शादी विवाह कऽ दही ओहिके बाद हम हमरा जे कतऽ छै से शादी कहिया मरि जायब चाहे जी जायब हम दुनू ओकर शादी प्राणी बियाह कतऽ से खुशी करबै खुशी कही हम ओकर शादी बियाह केना करबै हम कमबै छियै हम छै कमाइ देबै या खेती करै छियै ओहिसँ पेटो बढ़िआँ भरै ओ छै कुमारे रहतै तऽ आब ले कुमारे रहतै केहन बाबू कमबै रहै तऽ लड़का भगा देली आब जे की करबै तऽ तोरा रहैत हुए हम जे छै से आँचर फैला कऽ आओर पूरा गाँवमे भीख माँगि कऽ बियाह करबै से तोरा नीक लगतौ मान मर्यादा तोहर केकर जेतै एगो काम कर तोरे ने ने एगो जेतौ काम कर अपन एगो किडनी बेच दै छियै तऽ बियाह भए जेतै बाबू एहन बात जे छै से बाजू ने किडनी के तऽ बियाह केना बाड़ी वाला करबै, जमीन जानबही? बाड़ी वाला छै ने जमीन बाहरी खेत पथार नहि छौ बाड़ी छै ने ओ ई घराड़ी तू लिहा बाड़ी वाला बेच कऽ बाड़ियो बेच देबै तऽ बचतै की हमर बाल बच्चा कतऽ जेतै रोड पर भीख मांगे लए हैं कहै छै हमरा दूगो सुनू पता ने, चाही तऽ दूगो पता अहाँके कतऽ रहतै ई कह तू ओकरा कुमारे रखबी तऽ की उड़हरि जेतै आब ले उड़हरि जेतै ई कोन बात छै नहि बुढ़बा के कहियो पैसा भेटतै ने तऽ चलि ने जाउ अहूँ माय ओतहि रहब ओतहि बियाह शादी भए जायत तब चलि आयब अहाँ कनिया एना बुझलियै किया कहै छी अहूँके कोखिमे जे बेटी हैत देखी तऽ इएह एक समय जे अखन दिन देखै लए हमरा आबै छै तऽ कोन समय छै तऽ बेटी हेतै तऽ हमर स्याह थोड़ी छोड़ि कऽ दोसर बियाह कर लेतै हमर स्याह छै ने कमबै कनिया वला। कखनो समय के कखन कोन पलटा पलटि जाइ छै ओ केओ नहि देखै लकै पलटा कथी लए पलटतै हमर बेटी हेतै तऽ एगो ठीके कहलको ई हँ ठीके ने पता लगाउ कतऽ छै गाम घरमे फोन करते रहै छै ने पता लगा कतऽ छै आ ओतऽ तू दए चलि जो हँ बुझली तऽ नहि कऽ देबही बियाह आइ छोड़ि हम के नहि बियाह कतऽ से करबही बियाह करबै कतऽ हम कतऽ चलि हँ। जाइए रे हैं अपन कतऽ देखियौ अहाँ बेटी खातिर भीख मांगे लए चलि जइयै दुनू प्राणी कटोरा लए कऽ समैया हम समैया समैया करै छी हम की करू समैया समैया करै छी केहन तोहर सन जोग रे माँ कथी भेलौ? कथी भेलौ उठी ने दाय हाँ कखन केकर किस्मत जे छै से चमकि जाइ छै आओर केकर कखन किस्मत जे छै से नरक तू तऽ जिंदगी कानै भऽ जाइ छी छै कथी लए? की भेलौ से नहि जाय आइ बाप चलि गेलौ तोरा छोड़ि कऽ आइ दिल्लीमे बियाह कऽ लेलकै आ ऐश मौजसँ जिंदगी बिताबै छै आ तोरा जन्मा कऽ आइ हमरा जे छै से नरक जिंदगी आइ खटा रहल छै बिता रहल छै भाई भौजाइ तोहर कहि रहल छौ जे हमरा अलग कऽ दे आओर माय बेटी तू जे छै से घरसँ निकलि जो। आब कह जे छै से जवान बेटीके लऽ कऽ हम घरसँ बेघर कतऽ हेबै? तोरे शादी विवाहके बाद चलेलियै तऽ कहै छै जे दुनिया चलि जो, लेकिन हम नहि जे छै शादी देखियौ विवाह माय। करऽ देबो। माँ ई जे नाटक करै छियै ने घरमे, नहि करू तू नहि नाटक। कान, बुझली? शादी बियाह के बात छै ने, तऽ उ बात रहलै, हम जिंदगी भर कुमारे रहि जेबै। अगर माय कुमार रहबै ने तऽ एतऽ नहि, चलि जाउ जतऽ अहाँके माय राखि जायत ततऽ। ई की कहै छै? एहि राजा से घरमे नहि, सरेन हम तक, अपन घरवला के उल्हाना नहि ताना आइ सुनै। राजा से सरेन तक, अमीर से भिखारी तक, कोई बेटी के अपन जे छै से कुमार नहि रखलकै। केहुना ने केहुना वएह भगवान जन्म दै छथिन आ वएह जोड़ी बंधन लगबै छथिन। केना करियै यौ? केनाहु ने केनाहु तऽ तोरा बियाह हेबे करतै, एना एना आबू। लेकिन एना नहि होइके चाही। खाय लए, खाय लए, भरि साल खाइते रहबै बैठ कऽ सुख से। अहाँके माय बेटी बौआ। जे यऽ ने, खाय लए नहि देत। कम से कम हमरा लेल, माय के लेल तू चंठ हो जो। अरे नहीं ठीक सोच छै माय, हम नहि लेकिन तोरा जवान जहान बहिन छौ, एकरा जिंदगी के लेल तू सोच। आब की करियै? खेत हमरा भऽ की गेलै। आमदनी छै, तोहे बता, आमदनी हमरा की छै, तू बता दे। नहि तऽ कहू तऽ भीख मांगियै। हाँ, बोल तऽ मांगे चलि जेबो दुनू। चलि जाइ छियै भीख मांगै लए, तब बियाह शादी करि देब। ई हाथ जोड़ कऽ अहाँ कहै छियै भीख मांगै लए? एना के बाजै छियै? एकटा भौजी तऽ माँ से मानै छै। माँ समान ई बतबू तऽ अहाँके हम बहुत बढ़िआँ हम मानै रही, लेकिन आब नहि। जे हमरा ललियाबैत रहै छै ने, हमरा लोग नहि बुझै छियै ने एकोटा। जे काज काम कहै छियै करै लए, से जे हमरा अथी करैत रहै छियै, स्टैंडर्डमे रहै छियै। चुप हो। से एना गे करै छियै। गे छोड़ी, सुन, सुनी, एकर मुँह जो खराब, एकरा मुँह कारण बाबू चलि गेल बाहर, बियाह कर लेलको। और आब की? बोल, तोहर बियाह हम केना करियै? वएह तऽ। भैया, हम कोनो हमर प्राणी कोन भीख गलती मांगिया? छै? गलती छै ने, तोरो सुनू ने। गलती माय के कहि सकै छी ने तू? हँ, कहि सकै भैया छियै बुझी ने। की प्रेशर दै छी? ओकर कोनो कमाइ छै? बेटा, कनिटा एक रत्ती चुप। आब जे छै से तू आइ हमरा बेटीके एते जे छै से तू बेज्जती नहि करही आओर फजियत नहि करही। जाहिमे तू खुश रहबे बेटा, ओहीमे खुश रह। बात रहलै जे जे हमरा बेटीके तू बियाह नहि करबही। तोहर बहू कहि रहल छौ जे कि अगर नहि तू कमाइ छी तऽ नहि चंदा चुटकी, नहि कर्जा लऽ कऽ, तऽ हँ। जगह जमीन बेच कऽ लोक बियाह करै छै। बाप ओहो रे, नहि बेच करबही। कऽ। जगह जमीन रहतै तब ने बचबै। एना चुप रहू ने। एना सुनू तऽ, जगह जमीन जे ई जे बसल छियै तकरा बेच देबै तऽ हमर जे बच्चा आइ काल्हिके दुनियामे अयतै तऽ हम कथी करियै? धार कतामे नल पर जाकऽ घर बना अहाँ एते कऽ? हल्ला नहि करू, हाथ जोड़ि कऽ कहै छी। हँ तऽ जोड़ि दुनू कऽ प्राणी ठीक छै, हमरा माय बेटी साथी होइ छै तऽ भिन्न भऽ जाउ, हँ, हम रहू तऽ अलग। वएह चाहै छियै भिन्न। आ सुनू, और बियाह के बात रहले तऽ आँचर फैला कऽ और समाज में भीख भैया, मांगि कऽ हम बेटी के बात जोड़ी बंधन कठोर जरूर लगा भेलै। देबै, अरे कठोर के सुन, लेकिन एना नहि हुअ देबै। आ तऽ कठोर के कोन समाज तू? हम तऽ हम की करियौ, तूहे बता। एना आबू। छोड़ बेटी हाथ ओकरा लगन जोड़ल जाइ छै हमरा जे जे भीख बात करतै मानै तकरा छै। रात की खिएबै? दिल दर्द जे छै, दुख बुझै छै ओहि भाय भौजा लगन। ई तोरा भाय भौजाइ नहि छौ, ई भाय भौजाइ कठोर भऽ गेलै। ए एना सुनू, बेटी लए कऽ कहै छियै ने हम रहबै एतऽ, रहैके विचार यऽ तऽ चलि जइयौ मालवला घर जे झोपड़ी छै ताहिमे रहब। ठीक छै कनिया। समझलियै? हँ। अगर अहाँ जाहिमे खुश रहबै, जाहिमे हमर बाल बच्चा और बेटा हाँ। खुशी रहतै। हमरा माँ के करेजा रहै छै जे कखनो बाल बेटा पुतोह पर ठेस नहि पहुँचाबै छै, लेकिन बेटे एहन रहै छै जे ठेस पहुँचाबै छै। आइ एक माँ 10 गो केना बाल बच्चा करैया? के केना पोसि घरमे पालि हे लै माय छै, सोची आइ कते कष्ट लेकिन छौ। एगो जे छै से माय बाप 10 गो बाल बच्चा के पहाड़ भऽ जाइ छै, भारी लागि सुनी, जाइ छै। जब माय के मुँह बोल नीक रहतै तऽ सब राखै छै। आओर की? मुँह छोट तऽ नीक रहो ने, बाबू रहती तऽ एते कष्ट झेले आइ पड़तियै। केहन गो रही तू, कते बदमाशी करी, आइ जांग पर तू झाड़ा फिर दै छली। एतऽ तक सारे चीज सब हम संकट दुख दर्द आब ओ चीज हमे देखै आइ छियै, हम 16 जान के हाथ झाड़ा के फिरे साड़ी मुँह हम झाड़ा सोरी फिरे। में सेवलियो, कते कष्ट से तोरा ओते पोसलियो नहि पालियो। करे के रहै ने तऽ पैदा नहि आइ करती। घर वाली एलो, तू बदलि गेलही तऽ ठीक छै बौआ, हम हम माय बदलि बेटी नहि हम जा गेलियै, तोरा रहल मुँह छियै लाग बदलि गेलियै, तू दूरा जबरदस्ती में बदलि झोपड़ी में ओते जैसे जिंदगी काटि लेबै, जाउ। लेकिन तू खुशी खुशी रह। लेकिन जते हमरा करै छी, तोरो कोखि में हेतौ अहिना चारि कहूँ बतर करतै करतौ। मुँह खराब राखबै तऽ कहूँ करे।